अरे गैस सिलेंडर महंगा भेलै कतऽसँ एतै ढौआ। गैस सिलेंडर महंगा भेलै कतऽसँ एतै ढौआ। आ गोबर गोइठा ठोकि कऽ बेचबै हम कमेबै पनसौआ। गोबर गोइठा ठोकि कऽ बेचबै हम कमेबै पनसौआ। गे दाइ गे दाइ, एनाहिते कऽ एक एक छिट्टाके गोबर हम ठोकि ठोकि कऽ चिपरी आ तब जाइ छी हम बाजारमे बेच अबै छी। किएकि हमर घरवला खेती बाड़ी करै छथिन, खेती बाड़ीमे अपने लगल रहै छथिन, हमर घरोवला कमाइ छथिन आ हमहूँ गोइठा गोबर ठोकि ठोकि कऽ जब बेचै छियै तऽ हमरो 1500 भऽ जाइ है के। आइ 2 दिन पर 3 दिन पर तऽ होइते रहै है। दुनू प्राणी जे मिल कऽ कमेबै तब ने हमर घर तरक्की करतै। आँय आ खाली मर्दबे पर मे जे भार दऽ देबै तऽ कहाँ से होते होते फुटानी, कहाँ से की करबै? ओना तऽ पेटवे के लोटवे भऽ जेतै। ताहि दुआरे कहले कनि गोइठा ठोकि लै छी, अखन रौद उगल छै, कहियो कहियो झाँप तोप भऽ जाइत रहै। के मुझे छोड़ा गदैया गदैया, ये एली टाइम अहाँ गोबरे में ढुकल रहै छी। आँय आइ बहिन तऽ की करू ये? आँय की करू? आइ एखन जवानी है, अखन उम्र कब तऽ एली टाइम खाली घरे के काम काज में लगल रहै छी आ गोबरे में ढुकल रहै छी। आँय हमरा सबके देखियौ तऽ देखियौ ने, अखन जवान छियै तऽ अखन फैशन नहि करबै तऽ बुढ़ारी में जाके फैशन करबै। आँय देखियौ हमर घरवाला कते सुंदर साड़ी हमरा ला के देने छथुन। आँय आ केहन साड़ी पहिरले छी, बुढ़िया नाही दूर जाओ, जवानिया में बुढ़िया भऽ गेली। केहन बात करै छी बा, हम बूढ़ कहाँ छी? हम तऽ अभी जवाने छी, अखन धियो पुता कहाँ भेल गऽ हमरा? हाँ धिया पुता कहाँ तऽ घर के काम काज में लगल रहै छी तैं आ दुआरे। चूड़ी देखो कोना केहन पहिरले है, जेहन बुढ़िया सब नहीं पहिरले रहे, हमरा सबके देखै छियै जा भरि भरा चूड़ी पहिरले छियै। कतऽ जाइ छथिन तऽ? कतऽ जाइ छियै? जाइ छियै ब्यूटी पार्लर में, पूरा देह पर पत्थर घसबेबै तब ने गोर ना रहबै तऽ घरवला हमरा राति के 4 बेर पुछतै। पत्थर घसबेबै? हाँ। कते कते पत्थर जे घसबै तऽ छिला जेतै हाथ। या छिलेतै थोड़ी, ओ मशीन से घसै है आ होटलाली से रोटी बोर के में जे गाना में पहिरले रहै है झुमका, से झुमका हमर सैया जी ला देलखिन हँ। देखै छियै अही नाहित बुढ़िया जेना बूढ़ पुरान सब नहि भरि दिन गोइठा पाथी करैत रहै तेनते लगल रहै छी। आइए ये अखन ते उमर छै, अखन ते पेहरू ओढ़ू रंग बिरंग के चीज सब खाउ पीऊ। आँय आ मरि जायब टिंगा बिदर फुलबरिया चलि जायब तऽ की जायत? कुछो नहि जायत, खाली बस देह चलि जायत आ ठठरी तऽ एतऽ ही रहि जायत। तैं कहै छी आ ये जमीन जे है चौरी वाला से बेच के किए नहि फैशन करै छी? आँय? मतलब जमीन बेच कऽ हम ऐसन फैशन करियै? किएक नहि ये? आँय आइए हम एगो बात अहाँके कहै छी, जमीन जत्था कथी है? कुछो है? आँय? जब तक इंसान जिंदा रहे है ना तब तक के शान रहे है, आ मर जाए के बाद ई राज पाट धन दौलत सबटा धरतीये पर रह जेतै, की जैतै साथे? तैं दुआरे कहै छी चौरापट्टी वाली अखन ते ऐसन फैशन करू, गहना गुड़िया गढ़ाउ आ नीक जकाँ सुन्दर बनि के रहबै ने तऽ घरोवला बड्ड मानत, बड्ड मानत। हमरा सबके देखै छियै अगर हमसब एक रत्ती दूर भऽ जाइ छियै चा कहतै बम्मा वाली ये, ये बम्मा वाली कतऽ जाइ छियै? हमरा सबके भरि दिनमे 4 बेर पूछैत रहैए। आ फोन तऽ एनी टाइम हमर कानमे लगले रहै, एक रत्ती हमर सैया जी हमरासँ दूर नहि जाइ छथुन, एक रत्ती नहि। ताहि दुआरे कहै छी बुढ़िया नहि बनू, जवान रहू, छट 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 करू। बम्मा वाली बहिन जे हमरा एते बात कहलकै ओ कोनो गलत नहि कहलकै। अखन ते ई इएह उमरमे जे हम सहीमे बुढ़िया जकाँ रहै छी हरदम गाय माल घर दुआरमे लगल, तऽ सहीमे हम शौक श्रृंगार कहिया करबै? आ ई बुझह ने, अगर हम शौक श्रृंगार नहि करै छी, नहि ध्यान दै छी तऽ हमर मर्दबा केहन गुबदी मारने है के आँय कि भने मौगी हमरा कुछो नहि कहैए, पैसा खर्चा नहि होइए। एहि बातपर हमरा अपने ध्यान दे पड़तै। हँ छी हम किसान यौ, माल जाल पोसै छी। छी हम किसान यौ माल जाल पोसै छी माल जाल पोसै छी कहुना दिन कटै छी छी हम किसान यौ माल जाल पोसै छी किसान छी माल जाल पोसै छी कहुना दिन कटै छी की करू किस्मतके जड़ल पढ़ि लिखके देखा कऽ हमरा दिया सबके नौकरी भऽ गेलै आ एते पढ़लहुँ लिखलहुँ हमरा एखन तक नौकरी नहि भेल किया कद काठीके लागिके छटा गेलियै आँय की करियै बुझा बुझा सानियो नहि लगेलकै हमरा बुझाइए ओनाहिते कुट्टी काटले रहि गेलै आँय आ ओना कऽ के कहिके गेल छलियै कि अहाँ ई सानी लगा देबै बुझै छह देखा देखा कऽ मुँह ताकि रहल है के मुँह ताकि रहल है नादिमे कनि चोकर छीट दैतै आ से चोकर नहि छिटलकै आँय की करू हमहूँ केने केने करू एम्हर माल जालके घास भूसा लए निकलि जाइ छी एम्हर माल जाल भुखले रहि जाइ छै की करू केम्हर केम्हर करू ओना कऽ के अपना कनियाके कहिके गेल छलियै गोबर करसी सबटा थैर मका उठा ले आ से देखा एक टाल गोबर है कन कहलियै कि ठोकि लेतै चिपरी आ से ठोकलकै नहि ई बुझा हमरा बुझाइए ठोकै लए आयल छलै लेकिन ठोकलकै कहाँ आँय, ओनाहिते ही गुल्ली बना के चलि गेलै जाइ छै देखै छै अङ्गनामे की करै है की करै है देखै छियै बाप रे बाप तंग तबाह भऽ जाइ छी हम अपने एम्हर से एम्हर करैत करैत आलू गोभी के तरकारी पूरी प्याज के मसाला सैया गाय, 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 केकरा कहै छी भुटबा गै अहाँ भुटबा अहाँ गलती से निकल गेलै अहाँ के बारे में बुझा बुझा आगे से के भुटबा लोग कहै है नहीं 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 अपन राजा जी के भुटबा किया कहबै किया बड़ा कहबै रंगदार तरकारी बना रहल छी की बात हाँ छै? अपन राजा जी के हम नीक से कहलियै आलू कोबी बैगन धऽ के तरकारी बना के खूब प्यार से बैठा के खुएबै किया हाँ। किया प्यार से बैठा के किया खिएबै अपन राजा जी से हम बड प्यार करै छी ताहि दुआरे अच्छा हाँ। अरे जहिया जहिया तू कहै छै प्यार से हम बैठा के खिएबै राजा जी के हाँ। तहिया तहिया हमरा मन में डर भऽ जाइया डर हो जाइया हाँ आ से किया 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 नहीं ते बकरो के हलाल करे से पहले ओकरा बढ़िया से हरियरी खिया दे है घास सब आ तकर बाद बकरा के हलाल करे ई केहन बात करै छी अरे हम तऽ अहाँके घर वाली छी अहाँ थोड़े ने कोई बकरा छी जे अहाँके हलाल हम कऽ देब आँय, कहलहुँ की राजा जी बड़ा खुश छी ये की हाँ, बात खुश कोना नहि रहबै अपन सैया जी के देख कऽ कहलहुँ की अहाँ ओनाहि तो आइ हम देखऽमे कनि केहन लागै छियै देखै में केहन लागै छै हँ अहाँ हँ हम केहन लागै छी अहाँके परोड़ देखने छियै हँ हरियरका नहि हरियरका नहि तऽ? सुखलका परोड़ बज्जर खसौ न सुखल का बात करैया देखै में केहन लागै छै केहन लागै छै अरे अहाँके कहके मतलब की हम सुखल का परोड़ छियै हाँ तऽ कथी आँय कथी गेदैया गेदैया यानी कि हमर घरे वाला हमरा कहलकै सुखल का परोड़ छियै हाय तऽ एहन सुखल का बना के रखना है एहन बना के हमरा रखने के है देखै छह देखै छह हाँ या के बना के रखना है मजाक केलहुँ जा तऽ। मजाक केलिए एहन मजाक बनाओ करू। तर खाना बनाओ हाँ कल सुनू ना राजा जी हमर पास में बैठू ना लग में मारो बाल आधा एते दिन तऽ पाँजर में कहियो बैसेबे नहि केलहुँ आइ की बात छै से पाँजर में बैसबै आउ ना, अहाँ बैठू आँय? पहिले। एते दिन तऽ कहै छलै भागलहुँ कि नहि भागलहुँ अतऽ आइ पाँजर में हमरा बैसबै लए हाँ ओ एहि दुआरे कहले कि हाँ। ना बम्मा वाली गेलै ह हाँ। घसबाब ब्यूटी पार्लर में दे घसबाब दे घसबाब हाँ गै तऽ ओकर तऽ सैं कमाइ है 40,000 रुपैआ ओकरा सैं के सरकारी नौकरी छै ओ हाँ। दे घसेतै कि भाई मुड़ियो घसबा सकैया अरे दे घसा के देह गोर होय है देह चमकै है से दिन में 4 बेर पूछै है ओ देह घसबाबै तऽ देह चमकै हाँ, नहि गोर होय है आ ओना सैं नहि पूछै नहि तऽ कहली कि हमहूँ कनि भाई, देह काम घसबै से छी सेहो सुनू पूछ- न हाँ। हम देह घसबै छी हमरो जे कारी कारी हाथ गोर जे लगै है हाँ। से हमरो उज्जर होइतै अच्छा हाँ तऽ घसि दियै नहि पार्लर में अच्छा हाँ जाकऽ ना, ना। बढ़िया जकाँ घस एना करै छी आइ लोरही लऽ के लाउ ने पूरा देह के घसि दै छी, पूरा दाग दाग। आइयो आ लोही लऽ कऽ चलि नहि, नहि, जाउ, नहि। हमरा छिलाइए जायत ए छिलेतै की अरे वो तऽ मशीन से घसै है मशीन से। हाँ देह घसबेला से नहि लोक के प्रशंसा होइए तऽ गोर भऽ जेतै डग डग आ कोनो काम के लुइरे नहि रहतै ओहिसँ प्रशंसा लोक रहतै। हमरा प्रशंसा चाहबो नहि करी। वाह। हमरा तऽ आइ कथी कहे, कथी कहे, साड़ी चूड़ी पायल झुमका ई सब चीज हमरा चाही नया नया। मार भाई सनक तऽ नहि गेला हन। अरे हम सनक भैया नहि। तऽ गेल अब चोकर आनब। हाँ। से चोकर ला पैसा नहीं या। अच्छा। 1200 रुपैआ। हाँ। आ तोरा भाई साड़ी चूड़ी आनि दियौ। हम्म। कतऽ से आनि दियै? कतऽ से आनि दियौ? भले अहाँ ला पैसा नहीं है लेकिन गाँव घर में सब लोग है ना, तो जाओ कर्जा पियाम ला लिया। आप हमरा ला साड़ी चूड़ी ल के आओ जाओ। मर भाई तोरा खातिर हम कर्जा उठबै ला जाओ। हाँ नहीं उठेबै ना। हमरा बच्चा, पास जो जड़ बने तरकारी जा, जड़ जा, के जा। बनाइते भजो कोयला जड़ के तरकारी जड़ के। जा तरकारी जड़ जरा दियो हम घुर करे जेबे। ई देखा दे जा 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 ई कोन, ई कोन धरा? हां रोज बोल रहतै। जब तक हमरा लाइव करे देबे साड़ी चूड़ी तब तक खाना पीना में हाथों न लगेबे हम। जड़ जा कुछ हो हमरा वैसे नहीं मतलब या। अरे बाय तो ई एक नंबर के असमंजस में हमरा फंसा देलक। हां बुझक अगर असमंजस से निकल के या तो जाओ आ साड़ी चूड़ी ल के आओ ना। है, तो पैसो रहतै तब ना हम जेबै। अरे त कर्जा मिले छै ना। अब साड़ी चूड़ी खातिर हम कर्जा उठबै ला जाओ। हाँ। कोनो हमरा बाप के सरा दिया जे हम कर्जा उठाओ। घरारी बेच दियो। बुझा बुझा देखा जाओ पहले खाइला बना दो। नहीं बनेबै खाइला जब तक हम खाना अरे बनबै छी, बनबै छी। खाना पीना बना लिया खा पी के तकर बाद हम आनि देब। और कुछो? नहीं, अहाँ के बात में हम नहीं जाय छी। हाँ जब तक हम खाना बनाबे बनाबे छी तबे अहाँ जाओ साड़ी चूड़ी सब लऽ कऽ आओ। मरबै अब खानो नहीं खेबै तब? आ कऽ खायब। जाओ, बड़ा जाओ। असमंजस में हमरा फंसा देलक। आँय, बुझ अब एकर साड़ी चूड़ी आने खातिर हम कर्जा उठेबै। आँय की करबै के नहीं तो आने पड़तै, नहीं तऽ रुसि रहतै तऽ खानो नहीं बनेतै। एना करै छी चौके पर से आनि दै छियै, चौके पर से आनि दै छियै। या, या, आब अयतै हमर साड़ी चूड़ी नवका नवका। हमर सैया दिल वाला ओ राम जी हमर सैया छै अपन और। जा, केहन बात कह देलियै। उ सैया तऽ हमरे ने छै, कोनो दोसर के सैया थोड़े ने छै। बाप रे बाप, हम खाना पीना बना छी कियाकि नवका चूड़ी आ साड़ी चला कऽ हमर घर वाला अयतै तऽ ओकरा बढ़िआँ से खाना परोस के खिएबै हम। काका, हाँ। तोरा पास में किछु काज से एलहुँ हन हम। कोन काज से रे? तू तऽ जानबे करै छह काका कि हमरा बियाह शादी नहि होइ छलै आ उएह शोक में हमर बाबू मरि गेलै। से बात तऽ तू सहिए कहै आ छह। केना केना कऽ के पैर दाढ़ी पकड़ि के मौसा के आ तब मौसा हमरा बियाह करा देलक। अब की कहै छह काका, कनिया के फरमाइश छै कि साड़ी चूड़ी हमरा आनि आनि के दिअ तकर बादे हम एहि घर में रहब, नहीं तऽ नहीं रहब। एरो साड़ी चूड़ी कहै छौ आनि दै लए ने? हाँ, उएह। आनि के दैथी ने? तें नहीं एलियै तोरा नंग काका, 5000 रुपैआ के मदद कर। पाँच अरे हजार तू देबह रुपैआ? अपना 5000 रुपैआ, उएह के जाके हम साड़ी चूड़ी आनि के देबै। एरो तोरा हम देबो 5000 रुपया तब तू अपना घर वाली के साड़ी आ चूड़ी आनि के देबही? हैं? कर्जा, कर्जा मांगि रहल छियै, कर्जा मांगि रहल छियै। तब कहै छै आदमी के जतबे रहै ओतबे में निमाहै के चाही। एरो कर्जा उठा उठा के तू कते दिन दैत रहबी? की कहै छह काका, हम एते पढ़लहुँ लिखलहुँ, नौकरी चाकरी नहि भेल। आँय, आ हमरा दियाद सबके तऽ देखते छहक नौकरी चाकरी भऽ गेलै। अब ओ सब रुपैआ कमाइ है बढ़िआँ, अब ओकर सबके बहुत छाउर माउर करै है आ ओकर सियान तऽ हमरा कनिआँके लागै छै। अब हमरा कहै कन 24 घंटा यहाँ खटबैत रहै छी, हमरा किछु आनिके नहि दै छी शौक सिंगारके। आँय, नीक नीक चीज नहि दै छी खाय पियै लए। अब की कहै छह रे। काका, अगर नहि देबै आनिके तऽ बुझिते छहक आइ काल्हिके युग केहन छै। आँय, दोसर साथे पड़ा जेतै, दोसर साथे भागि जेतै, तब तऽ हम कतहु भऽ के नहि रहब। तोरे जकाँ जेना तू मचान पर बैसल रहै छह 24 घंटा, तेनाहिते हमरो बैसे पड़त बेठुल्ला जकाँ। की कहै छह? तऽ तोहर की विचार? हमर तऽ इएह विचार छलै कि 5000 रुपैआके मदद करऽ काका तू। देखी बौआ, 5000 रुपया हम तोरा देबो, लेकिन बेसी दिन के लेल नहीं देबो, तुरंते लौटा देबही तब देबो। अरे तुरंते लौटा देबो, तू खाली समय तऽ दे हमरा, समय दे। समय कते दियो? हैं? तुरंत हमरा 1 महीना के अंदर हमरा लौटा दिहे। अरे 1 महीना लगियो नहीं देबा काका। बात ये के कोनो लोन वाला से बात केलिए हन, आब देखा ने लोन पास भ जेतै तऽ हम तुरंते हम तोरा लौटा देबा। अच्छा। बुझलह? हाँ तऽ ठीक छै, कान खोल के सुन ले, जतेक जल्दी भऽ सको ततेक जल्दी हमर पैसा लौटा दिहे आ घर वाली के शौक जो पूरा करिए। रे तोरा सन के घर वाला जे है ने मोगिया टाइप के होइ छै, हैं? जे जे घर वाली कहला से से करने फिरे। की चाहै छह? जनैते तोहर घर वाली कतौ चलि गेला तने के हमरो घरवाली चलि जाय आँय तू से चाहे हम कैला चाहब रो रो घर वाली के लोग शासन में रखे है बुझली कि ने काका चलै छिया चलै छिया टाइम नहीं या हमरा ओते हाँ हाँ ठीक है लेकिन बउआ हमर पैसा लौटा दिए हाँ हाँ काका तोर पैसा हम लौटा देबा हम ठीक जाइ छै। छियै गोरे गोरे पैराबा में आ लाल लाल पैरंगिया ए कनिया ए कनिया देख में लागै छी लबकी दुल्हनिया ए कनिया ये कनिया देखे में लागै छी लबकी दुल्हनिया ए कनिया हे दीदी कते नीक गीत गेलखिन यार कते नीक हिनका गाबै अबै छनि की कहै छी डायलॉग डायलॉग हमरा सब गाँवमे कहै छै जे अहाँ डायलॉग डायलॉग पर गाना गबै छियै अच्छा यानी कि बात बात पे अहाँ गाना गाबि दै गाना छियै गाबि दै तऽ देखो कते सुंदर हमर प्यार रंग देलकै पैरंगा पर गाना गाबि देलकै हँ की कहै बड़ छी नीक लगै ये दीदी ये कते नीक छथिन ये हमर प्यार रंगै छथिन बुझे तऽ बड़ छथिन हमरा से तैयो हमर प्यार छुबै छै कतबो मना केली तऽ बाते नहि बुझै है हमरा लाज लगै है कहलियै हँ आओर सब ठीक छै ने हँ सब ठीक छै हँ पता छनि बमा वाली दीदी जे मिलल रहै हाँ। तऽ हमरा बहुते मतलब बहुते बात कहल ये ओकर घरवाला बड्ड नीक नीक साड़ी सब आनि आनि के दै है चूड़ी सब आनि आनि के दै है बुझियौ। तऽ हमहूँ अपन घरवाला के कहली कि हमरा साड़ी चूड़ी आनि दिअ ने तऽ ओ गेलखिन साड़ी चूड़ी आनै ले हँ बड़ सुन बड़ नीक बड़ लऽ नीक कऽ आ अयतन। ये कनिया आँय? आ ये अहाँके पायल कहाँ छै ये पैरमे पायल नहि छै ओ गोबर एते करसी नीक करमे कनिया छी जर जुआन सन के लगै छी देखू तऽ हम आधा पर आबि गेली ह तऽ देखै छी हमर दुल्हा की की दैया किन किन कऽ ये कनिया आ अहाँके देखियौ तऽ कते सुन्दर लागै छी आ तैयो मतलब देह के भसनरी बनैले छी अहाँके दुल्हा नहि ठीक छनि ये नहि सामान सब लाबि कऽ दैत रहै कोनो शौक सिंगार के बुझियौ। कोनो शौक सिंगार के सामान सब नहि लाबि कऽ दै हमहूँ गोबर करै छी गाय मालमे उलझि जाइ छी ध्यान नहि दऽ पाबै छी अपने आप पर नहि कनिया हमरा बड़ नीक गोर रांगे आबै छै हमरा समाद पठायल देब करब हम आया के अहाँके रंग देब अहाँके हम छौरी बना देब हाँ के तैया के तैया सही में सोना प्यार नहीं निक लागे आ छै हे ना? आ लिपस्टिक देखियौ तऽ एते सुन्दर मुँह छै अहाँके आ लिपस्टिको ने अहाँके दुल्हा कीन कऽ दैया कहबै की से देखलियै हँ उ दीदी जे छथिन पैर रंगि देलखिन हँ उ लिपस्टिक लगा कऽ एलखिन हँ तऽ बड़ नीक लागै छै देखै छियै झुमको है सही में झुमको है हमर कान में कतऽ बुढ़िया वाला है हँ बुढ़िया वाला अहाँ पहन ले छी कनिया ये गोबर करसी अहाँ करै छियै से हमरा नहि नीक लागै है आँय, गोबर करसी लेकिन लागै हँ नहि नीक लागै है अहाँके गोबर करसी करै छी से आ हे कनिया ये हे दीदी झुमका झुमका वाला पायल मंगा ले झुमका झुमका वाला चलबै न तऽ झमर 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 अगना करतै तऽ खिलखिलौतै अगना सही बात कहै छथिन ओनाहितो भी सोना प्यार नहीं निक लगे ना मर्दबा जी का प्यार लगे ना मर्दाबा जकाँ प्यार लगे हाँ, हमर घर वाला आइत रहे तऽ कहबै चांदी के पायल एगो बना दिअ हाँ। ये नाइते सनका दे जाइयो सनका दियो हमरा बहू के भाई सब भाई जते के भरि गाँव के मौगी सब हमरा बहू नंग बैस के सनका दे जा मौगी कहाँ कतौ कॉल किया दीदी तऽ कते नीक कथी? छथिन देखो ना दीदी बड़ नीक छथिन हमर प्यार रंग छथिन अपने से बड़ हाँ प्यार रंगैया हाँ आइए अहाँ सबके एको गो काम धंधा नहीं है अपन अपन काम धंधा करो से नहीं है बुझी हमरा बहू नंग आबि के अहाँ सब हमरा आइए बहू के बौआ सनकाबै छी। अहाँके कनिया के हम कहलहुँ कि जे नीक नीक चूड़ी आनि कऽ दितियै देखै छियै हमरो दुल्हा अहाँके चचा जे छथिन से नीक चूड़ी आनि कऽ देले छथिन फट बड़का अथी अहाँके से तऽ कमाइया मुद्रा तब दैया अहाँके छाउर मार कर ले हम एहि साला के हम की कमाइ छी आँय? खेती बाड़ी करै छी किसानी करै छी ओहिमे बौआ, भाइ तू बौआ, कते रुपैआ आमदनी नीक सन कनिया छन देख ए, पायल किने के झुनझुना वाला आनि देबै झुनझुना वाला आ तुक्का लोग के हम खूब गरिएबै साला के जते मौगी ये हमरा बहू के सनका के रख दे होय कोई सनका दे है छोड़ो ना ई सब बात छोड़ो बौआ, हम चढ़बे बढ़बै वाला बोली नहीं हां चढ़बै बढ़बै केना नहि छियै यहाँ आँय? अहाँ जे हमरा बहू लग बैसल छियै चढ़बै चढ़बै बढ़बै ये कहाँ कुछ कहे कोई हमरा नीके बात सिखावे आ है ये देखियौ तऽ ई बाली है जुआन आदमी बाली पहनते बौआ अरे कुछो हमर बहू पेर है आधा पर अगर नहीं है पेर है तऽ अहाँके की जाय आधा पर चलि एलियै देखियौ झुमका आ तुका लोक के नहीं करिए ना बिना छोड़बै नहीं साला सब जे आबैया हमरा बहू के भड़काबै पर ये दीदी चल जा भड़काबै पर ई रहैया मर्दवा से नहीं गेले चल साला के या तो हम भाई कर्जा उठा उठा के भैया का शौक पूरा करै छी चल। आ मौगी सब आबैया हमरा ये बौआ बहू के चढ़बै आब बढ़बै हम अहाँके अगना नहि आयब हाय चुप जाउ साला के गारि देबै तऽ कते गारि दैया कनिया छन नीक गेलू कि ना गेलू अहाँ कनि आनि देबै पाइ। अरे सनकाउ नहीं हमरा। झुनझुनुआ वाला। ए गेलू कि ना, गेलू कि नहीं यहाँ? बाप के यलुआ या त मौगी सुनू सब ना। आबि जाए आ खिस्सा पसारि दे एकर आ मौगी के सनका के राखि दैया। अरे मोरे राजा जी, अहाँ किया सनकै छी? अहाँ किया बताबै छी? सनकू नहीं, 5000 रुपया तोरा खातिर कर्जा उठेलो हन। 5000 तऽ की केलियै? कहाँ देखाउ तऽ पहिले कनि। की केलियै? 2500 के तऽ साड़िये लऽ लेलियै। 2500 के? हाँ। गे माय गे, यो सही में बड़ सुंदर साड़ी छै। ब्लाउज सेटे है अलिया। गे दैया, गे दैया, बड़ सुंदर साड़ी छै यौ। आ 500 के हैया ई चूड़ी भेलै। 2500 आ 500 3000 रुपया खर्चा भऽ गेलै। 2000 बचलै तऽ हवे चोकर आनि देलियै गाय के। ब्लाउज सेटे छै? तऽ सेट नहि रहतै। अच्छा, जब सब सेटे छै, सब छै या, तऽ जाइ छी हम एकरा पहिर के आबै छी। किया आँय? नहि, पहिर के आबै छी। अखन कथी छलै खरीदाबै के ई सब? नवका नवका साड़ी पहिर के तऽ अपना दादी के सामने एबै, कते खुश। अखन छठि नहि दिवाली छलै आ तब तू साड़ी खरीदा ले ले। और नहीं तऽ की अहाँके कहऽ के मतलब सब कथी? सब दिन हम एनाहिते रहू? हम साड़ी पहिन के अबै छी, नवका वाला साड़ी पहिन के अबै छी हम। किया ने नवका साड़ी पहिरबे? किया ने नवका साड़ी पहिरबे? आ तऽ मर्दाबा के गैर फाटि रहल है महाजन उठबैत उठबैत आ तोरा छम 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 करैत रहै छै। दोसर मौगी के सिखै छै, फल्ला मौगी ई पहिरलकै, चिल्ला मौगी ऊ पहिरलकै, हमरो आनि दिया। मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे गलियों में लाके मुझे छोड़ा, मैं घुंघरू बांध लिया मैंने, ओ घुंघरू बांध लिया। बाबा वाली बहिन, चौरा पट्टी वाली बहिन की करै छथिन ये? गे दैया, गे दैया, आइ बड़ सुंदर लागै छथिन। कियाकि लमका लमका साड़ी चूड़ी पहने छै क्या दुआरे? ओ हाँ। बात, लेकिन हमर घर वाला लमका लमका साड़ी आनि देलखिन, चूड़ी आनि देलखिन। आइए। हाँ? ई साड़ी तऽ बड महंगा लागैया। 2500 और के। चूड़ियो बड नीक लागैया। 500 के। हाँ, हमर घर वाला आनि देलखिन। टॉप लागै छै, आइ तऽ हमरो से स्मार्ट लागै छै अहाँ ये। लागै छियै ना? हाँ, लेकिन कनि घुमियौ तऽ। अरे तो एहिमे घूमे वाली कौन सी बात है? लेकिन एक बात, आँय? घुमलियै तऽ अहाँके छमर छमर नहि कयल। हाँ, कियाकि पैर में पायल नहि छै ताहि दुआरे। बुझो आइए, साड़ी 2500 के लेलियै, चूड़ी 500 के लेलियै आ पैर में पायल किए नहि लेलियै? गे दाय, गे दाय, इएह पायल दिया ओहो दीदी कहने छलखिन, कहै छलै बोले पैर ने पायल नहीं है, पैर केहन लगे मन सरबाजी का। आइए, हमरा सबके देखियौ तऽ रंग बिरंग के साड़ी, रंग बिरंग के कान मका, रंग बिरंग के चूड़ी। आय आइए, मर जाब तऽ की लेके जायब? मंगलसूत्र कते नीक छै। वएह बुझियौ, हम सब कोनो चीजमे कमी नहि करै छी आ एगो अहाँ छी जे डर डर के साँझ के कोनो चीज कहै छी ये। ये बहिन। घर वाला के जे छूट छोड़बै ने तऽ घर वाला अहाँके पैच देत आ एक बात के वैल्यू नहि करत। हमरा सबके देखियौ, घर वाला के टाइट कऽ के रखै छी। ताहि दुआरे अहूँके कहै छी, अहूँ अपन घर वाला के पेच में कस के रखू। कोना कि न कऽ हिले न डोले। कोना कोना के देखियौ, 5000 कर देलक तब हमरा साड़ी चूड़ी सब आनि कऽ बुझ, 5000 रुपया लेलकै कर्जा, कोनो 50 लाख थोड़ी ने लेलकै है। तैं कहै छी, घर वाला जब सीधी औरी से नहीं माने है ना तऽ ओकरा हल्का टेर कऽ लिअ, तब देखियौ अपने सब सामान सब नहीं ला के देलक तब हमरा कह। अहाँके कहऽ के मतलब नहि बुझली। हमर कहै के मतलब है, अहाँ ढिलाई छोड़ले छियै ताहि दुआरे अहाँके नहि कोनो चीज ला के दै। तऽ हम की करियै? और ओकरा से झगड़ा करू, लड़ाई करू। हमरा सबके देखियौ, राते मुर्गा खेलिए, हाँ? परसू मटन खेलिए, हाँ। आ फेर अखन मछली बनेलिए। मछली? हाँ। ये देखिए। खाना पीना में कोनो कमी नहीं पड़े। ओ ताहि दुआरे चावल मछली पर ई पापड़। हाँ, कनि एगो पापड़ खाउ। नहीं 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 नहीं। खा लिअ ने। नहीं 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 नहीं। अरे खा लिअ ना, प्यार से कहि रहल छी खाय ला, कोनो झगड़ा लड़ाई थोड़ी ना करै छी अहाँ से। आय, अब हमरा घर में हे खाली साग सब्जी बनैत रहे हरा हरा वाला, कहियो ने चिकन मटन। अही सन के मौगी है से खाली साग सब्जी खाए। हम सब रहतियै रह ना तब मर्दावा के मरते मरते ठठा देतियै रह। हम ई सब नहीं छियै। एक तऽ नाइनटा के साई है आ ओकरा पर अहाँ केना गुजारा करै छियै ये? देखो सब ने, सुनो सब ने। हमर सबके घरवाला के देखियौ, 5 हाथ लम्बा, एते हैंडसम कि कतौ साथे जाइ छियै तऽ कहै हाँ बम्मा वाली जा रहल है, बम्मा वाली के घर वाला जा रहल है। अहाँ के ना जोड़ी है नीक ने कुछो आ तब अहाँ एते दुख तकलीफ झेल रहल छियै। तैं कहै छी चरापट्टी वाली, जब तक अहाँ अपना घरवलाके नहि बढ़िआँसँ कसबै तब तक अहाँके घरवला एनाही उदाम घूमत। तैं कहै छी अगर खायके है, पियके है, पहिरेके है, ओढ़ेके है तऽ ओकरा बढ़िआँसँ दपोचि कऽ कसि कऽ देखियौ, तब देखबै अहाँ कि की कहलकै बम्मा बाली। सही बात कहलिए, सही बात कहलिए। हम पायल गढ़बा कऽ और मुर्गा के मीट खा कऽ हम रहबै चाहै छी, आ जहिना जहिना अहाँ सिखलियै तहिना तहिना हम करबै। ई मौगी हमरा खाय ला दऽ देलक आ कहाँ उड़ि मारलक एहि अंगना से, से नहि जाय। आँय बुझक तऽ आब की घटतै नहि घटतै, हम ककरा से मांगने घुरबै, ककरा से मांगबै? रहितै तऽ दैतै ना। आँय, लगमे बैसल रहितै, हमरा शौक लागत रह, शौक लागत रहैया कि बहु लगमे बैसल रहै, हम खाइत रही। आ से हमर शौकके जारि दैया मौगी, जारि दैया। चुनालाल, चुनालाल रे, ई कर्जो वाला भाई खाइते कला में चलि एलै, बुझल तऽ। आँय, महाज कर्जो महाजन सालाके बड़ खराब, कखन चलि आबै है कोनो पता नहि चलै है। आँय रो, की करारी कऽ के तू पैसा लेने रही? कह, एक सप्ताह के लेल तू पैसा लेने रही, एक महीना बीत गेलो से तू हमरा अखन तक पैसा नहि दऽ रहल छै, की बात छै? कका, कका, हे, किछु दिनके आओर समय दहक ने, हम दऽ देबह। हमरा पताए नहि चललै कका से महीना लागि गेलै, बुझलहक बात ई हे छलै। हाँ हाँ, तोरा एना ही नहीं पता चले हो। आँय रो, भरि गाँव में तू जे है से कर्जा लऽ कऽ बैठल छी, आँय, आ तू हमरा सिखबै छै? ए कहलियै कका, ई सब छोड़ा ने, खेबह? रे हम नहीं खाइ छी, कहलियो पैसा देने छियो ने तऽ चुपचाप हमर पैसा तू जे है लौटा दे। हाँ। नहीं तऽ आब जे एबौ तऽ सीधे जे है से घर में ताला मारबौ, बुझली, आ घर से बाहर कऽ देबौ। नहीं तऽ हमर पैसा जे है से चुपचाप लऽ के आ हमरा दरवाजा पर। बात करैया, खाय के रुपया नहीं है, आबि जाइ छै पैसा ले ले रहो, हमरा सिखबै छै? भतीजा छै तिया दुआरे जे है से छोड़ि देने छियै, नहीं तऽ दोसर गोरा रहितै तऽ मारि थप्पड़ से हम पैसा हगा लेने रहितियै। कथी लए कका एहन बात बाजै छह? जाना अपने आदमी तऽ छी आ दऽ देबह हम। हाँ, अपने आदमी छै ताहि दुआरे एक महीना बर्दाश्त करने छियौ की हैं, दोसर आदमी रहितै तऽ बर्दाश्त करतियौ। दोसर बेर आइएबौ तऽ छोड़बो नहि। मरबै सहीमे भाइ, बेकारे हम कर्जा उठा लेलहुँ, ओहि मौगी बात पर उठा लेलहुँ। आब जखन तखन चलि आबै एकर। आइ बुझा खाइत कलामे आबि गेल, गरगट भऽ गेल खाना, मोनो नहि होइए खाइके। कहाँ जा चलिए ये मारबै महाजन वाला हमरा दूगो बात कहि के गेल, गारि दऽ के गेल। आँय, आ अहाँ पड़ल छी ये मनुआ के, की बात भेल यै? सुनै छी यै? सुनै छी। हमरा कानपुरमे हड़ताल नहि भेल है, महाजन बनायल छल तऽ हम की करू, की करू हम? मरबै अहाँके तऽ ओनाहिते कोनो गम नहि है। आँय, जे गंजन हेतै से सालाके हमरा हेतै, किया तऽ हम उठेने छी अपना हाथ से। आँय। अच्छा एगो बात कहू, साड़ी आनि कऽ देलियै अहाँ, हाँ। चूड़ी आनि कऽ देलियै अहाँ, तऽ हमर प्यार जे एना मर्दाना जकाँ जे खाली छै, एहिमे पायल आनि कऽ के देतै? पायल? एगो चांदी के हमरा पायल बना दिअ। मरबै चांदी के पायल? हाँ। भाई एगो दूगो रुपया में होए चांदी के पायल? आँय? अरे बड़ से बड़ 5,000 10,000 ले जाओ, एहिसँ बेसी तऽ नहीं लगतै। अरे तो 5-10 हजार रुपया कहाँ से लाबिए हम? आँय? कहूँ से लाओ, हमरा वैसे मतलब नहीं है, लेकिन हमरा पायल आनि दू तऽ आनि दू। हट! कहै नहि कन चार पर खर ने कान पर बीड़ी, बस जतबे औकात रहो ओतबे काम कैल कर। आँय? मर्दाबा कमाइ हो एक भोर जाय हो तऽ बस साँझ के आबो 400 रुपया लग, आ ओहि पर तू चाबी छाउर मार कहली हम रंग बिरंग के चीज के पेरी से हेतौ। आँय? अच्छा तऽ नहीं आनि देबै? हाँ। हमरा बस के बात नहीं। नहीं आनि देबै? ए। अच्छा कोई बात नहीं, अपने हम लऽ लेबै, अपने से हम लऽ लेबै। अपने से? हाँ, हमरा आबै छै, ले आबै छै हमरा। ओखनिते हम पायल लऽ कऽ देखाबै छी। हट। हेलो। हेलो। रूपनगर के ज्वेलर सब बोल रहे हैं? जी मैडम, रूपनगर के ज्वेलर से बोल रहे हैं। कह रहे थे क्या कि कि हमको ना हाँ। एगो पायल लेना है। कौन सी पायल लेना है आपको? हर तरह के पायल मिल जाएगा, 5,000, 8,000, 10,000, 15,000, 20,000। अरे नहीं नहीं नहीं, उतना दूर तक नहीं जाना है। 5,000, 5,500, 8,000 वाला पायल जो होता तो दे देते तो अच्छा रहता। जी मैडम है। है ना? हाँ। तो लेकर आइए ना। तो ठीक है, आपको 5,500 रुपया लगेगा। 5,500? हाँ। हाँ कोई बात नहीं, लके आओ। ठीक है, हम आते हैं। अच्छा ठीक छे। आ सुनो ना। हाँ बोलिए। कि कहलो हम पैसा नहीं देब अभी। तो सॉरी मैडम, उधारी नहीं होगा। अरे बाद में तो तब तो नहीं होत। नहीं मैडम, उधारी नहीं देते हम लोग। अच्छा हाँ, उधारी पायल नहीं देबे, लेकिन पायल के बदले में अगर कोई काम करे वाला अहाँ के मिल जाए तो स्टाफ। हाँ वैसे भी हमारे दुकान में स्टाफ का कमी है, हमारे है तो स्टाफ ठीक है। अच्छा तो स्टाफ को ले जाएगा ना? हाँ। अच्छा हमारे पास है, हमको पायल दे दीजिएगा। हाँ। उस स्टाफ को उसके बदले में ले जाइएगा तब। ठीक है। तब तक मतलब वो कहते हैं ना भरना, अब भरना ले रखिएगा। ठीक है। हम जब पैसा दे देंगे आपको हाँ। तो हमारे दे दीजिएगा, स्टाफ को वापस कर दीजिएगा। ठीक है। ठीक है? हाँ। रख रहे, जल्दी पायल लेकर आइए। ठीक है। अरे हम बेकरार है पायल देखने के लिए, जल्दी लेकर आइए। ठीक है? ठीक है मैडम। गेदाई गेदाई भऽ गेलै बात, भऽ गेलै बात। अब हम तो पायल मिल जेतै। हाँ हाँ, पैर के छमर छमर लट लट करबै। मारबै किया एते खुश भऽ गेलियै ये? किया के बात एते हन छै? बात एते हन छै? हाँ। की भेलै? हमर पायल के जोगार लागि गेलै। पायल के जोगार लागि गेलै? हाँ। मार भाई, एते जल्दी कथा से लागि गेलै रे भाई? अरे कहलो ना, अहाँ जे नहि आनि के देबै तऽ कथी अहाँके माने कि हम पायल नहि पहनबै? अरे हम छियै चौरा पट्टी वाली, एहन ओहन नहि छियै। जे चीज ला जिद हम ठानै छियै ओ पूरा कऽ के रहै छियै। बुझि गेलियौ, तोहर बाते से हम समझ गेलियौ। फेर हमरा तू फंसेबे यार, फेर फंसेबे। बाप रे बाप, ई मौगी के चक्कर में हम कहियो बिका जेब, बिका जेब। जे हो दूध उर घेरारी पर बसै छी ओहो बेचा के चलि जेब। की करू, हमरा किछु समझ में नहीं आबैया। ओनाहिते मनसँ तोरा कुछो समझमे नहि आता। जखन ते हम पायल पहिर कऽ छमर छमर नचबो तऽ तोरा तऽ करेज कटतऽ करेज। लेकिन ककरो करेज कटो हमरा वैसे नहीं मतलब, खाली पायल वाला आबि तऽ जा पायल लऽ कऽ। हाँ कथी कथी। हेलो मैडम। अरे पायल वाला सर। हाँ। पायल लगा के लिए। हाँ। कहाँ है पायल लगा ना? आपने ही ऑर्डर किया था? हाँ हमने ही ऑर्डर किया था जी। पायल तो लाए हैं। पायल ना ना? हाँ। अच्छा तो जल्दी से देखा, जल्दी से देखा। ये लीजिए पायल। हाँ पायल। अरे अरे कते सुंदर पायल छै। मैडम मैडम इधर सुनिए ना। अरे जे पायल लेलही, पाइ कतऽ से देबही? आँय? ओ अहाँ अखन ते बुझि जेबै, अखन ते अहाँके पता लागि जायत। अखन ते पता लागि जायत। एहिसँ पहिले आ कते नीक पायल। ए, हमरा पास पाइ कमी नहीं हो, हम नहीं दऽ सकै छियौ। आप तो पायल ले लिए और वो लोग आदमी कहाँ है जो हम ले जाएंगे उसको? अरे सामने खड़ा है। ओ यही है। हाँ, चलो चलो उठो उठो, मारबा चलो। रे सारे है पूजे या ना हमरा ठोठिया देले। हाँ। से कथी ले रे? कथी ले? बाप के तेल धारने छौ साला, भागला कि ना भागला? सुनो, ये पायल जे हम ले लिए ये। हाँ। तही के बदले अहाँ के भरना धो देलो हिनका पास। हाँ, समझे? गई गई। हाँ गई। हाँ। हमरा तू भरना धो देली? हाँ। मार भाई। हाँ। गई। हाँ। ये की चलही तू? सही के लिए। हाँ। मतलब पायल के कारण से के तू भरना दो देबी? हाँ। अरे आप लोग ड्रामा छोड़िए, तुम चलो चलो। राय ए चलो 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 तुम चलो छोड़ ले रे। चलो। काम होगी। नहीं नहीं जाओ जाओ, नहीं चाहिए हमरा एहन से कोनो काम के नहीं। अब तो के दिया के दिया ई पायल पहिर के हम छम छम नचबै, हमरा पैर में बड़ नीक लगतै पायल पायल। ढाई देवर पहिर लै छी जो मन सातु जो, जब नहीं देबी लाइब के त की करबौ? भरने ने धरबौ। हाँ रह भरना में, जहिया होतै पैसा तहिया तोरा छोड़ा के लेबौ वरना छोड़ि देबौ। हाँ कते नीक लगतै चाकर चाकर पायल हमरा प्यार में। गेतैया गेतैया अते सुंदर। आँय बड्ड हमरा हर चीज ला सताबै छल, बड्ड सताबै छल। नहि कहै छलै तऽ कुछो ई लाबि कऽ नहि दै छल, कुछो लाबि कऽ नहि। आब भेलै ने, आब कोनो चीज खातिर अपने हमरा लड़ऽ पड़तै अपने। चल सारा चल दुकान पे तुम खटना चल। हम मगिया के लक के हनकारम माथा गे लसाना की, मगिया के लक के हनकारम माथा गे लसाना की, हो माथा गे लसाना की, हो माथा गे लसाना की, माथा गे लसाना की, माता गेल साना की आहे पायल के खातिर मगिया देलक बाना की आय हाय पायल के खातिर मगिया देलक बाना की। ये भौजी ये बचा लिया ये। ए, चलो, चलो। ये भौजी या बाबा ये बचा लिया ये, हमर संसार उजरे से पहले आह बचा लिया भौजी ये। संसार उजरे की भेल? एक मिनट सर। ठीक है एक ठीक है मिनट। ठीक है, कर लो कर लो। बतिया लेती है। ठीक है ठीक है। की कहू भौजी, हम तो कतौ भऽ के नहि रहलहुँ। से किया यो? कोन कुकरम लागल जे एहन बियाह केलहुँ? आय साला के मौगी तऽ हमरा बुझियो चांदी चौक पर लऽ जाके बेच देत कहियो। बेच देलक? की कहै छी भौजी? अरे लोग सबके देखै है, देखा दे कौन चीज से कहै कल फल्ला गोरा ई पेरे चिल्ला गोरा ऊ पेरे। अब दर्द दियाद में देखै है चमड़े बादाम गैर ताके पर करे तऽ मौगियो के मन होय चमड़े बादाम करी। बुझियो तऽ ई केहन अब मौगी आए छै, एकरा तऽ- माथा नहीं छै जे मतलब दूसरा के कारण अपना घर वाला के बेच देतै। कहू तऽ अब अहें कहियो भौजी, साला के 400 रुपया दिहाड़ी कटै छी। से तऽ छैहे मजदूर किसानी आदमी। करै छी। आय आ दोसर के देखो कते दिन करते, दोसर के तो मर्दाबा कमाए 40-50 हजार के छैहे रुपया कि दोसरा सरकारी के देखाउसी नौकरी छै। कखनो नहि करबाक चाही। अरे जितने रहे उतने में गुजारा अब करबाक जे जे कहलक से से हम कह देलहुँ। अब बुझियो एक गोटा से हम महाजन उठा के आनले चलो कर्जा। हाँ। आ से खाइत कला में आयल हमरा 10 टा गारि देलक। बुझियो जकर धारने रहबै तऽ ओ तऽ गरिएबे करत ना। आ ओतबे नहि भौजी, ई फोन कऽ के हैया ज्वेलर्स वाला के बजा लेलकै, पायल चांदी के गड़ा लेलकै या मोट के। बुझियो आ ओहि के कारण हमरा देखियो बनकी दऽ देलक एकरा नंग। आइ कहियो ई सोनार भैया छथिन? अहाँ। ओ तऽ चांदी के पायल करबेलक हन अहाँके कनिया? अहाँ। आ पाइ मंगलकै तऽ हमरा बनकी दऽ देलकै एकरा। बुझियो तऽ, बुझियो तऽ केहन औरत छै यौ। यो दोसरा के देखाउसी हम करब कि जतबे छै हमरा ओतने में हम गुजारा करब। अरे दोसरा प्लेन पर चढ़ते तऽ की हम प्लेन पर चढ़ब? उएह ने मौगी के भौजी। दिमाग नहि छै? एको रत्ती दिमाग नहि छै, की कहै छी। बुझियो तऽ ओकरा कारण बुझियो हम बिका जायब कहियो। जो दूध उर जमीन पर बसै छी ओहो बेचबा देत कहियो। तहन एहन जे छिच्छा केलक हन तऽ वएह ने करत, काल्हि होके जमीनो बेच देत भौजी, अहाँके, कोइ ठीक छै? अहाँके हाथ जोड़ै छी, हमर संसार उजरै से बचा लिअ हमरा। अरे बौआ अहाँ कानू नहि, अहाँ जे छै चलू हम चलै छियै आ ओकरा समझेबै, समझाबै पर जे छै ओ समझ जेतै। ओकरा माथा नहि काम करै छै, भड़काबै वाला तऽ भड़का दै छै लेकिन समझाबै वाला जे छै समझाबै नहि छै। तो चलू ना भौजी। ए, चलू नहीं, कनी नहीं, समझे कहाँ, कहाँ, भौजी। कहाँ, नहीं, नहीं जाएगा सर, कहीं भी। 2 मिनट के लिए आप नहीं, इसको हमको जो है- पैसा चाहिए। अरे चलिए ना सर, हम दिया देते हैं पैसा, चलिए ना घर अरे सर, पर। आपको पैसे ना चाहिए, हाँ। आपको पैसा मिल जाएगा, आप चलिए। ठीक है, ए, चलो। करते चला हुआ हमरा गलमोची लगा के यहाँ घींचने लगा चले लाओ। हो हमर सारी गोटेदार ये में सेंट उंठ मार, हमर सारी गोटेदार ये में सेंट उंठ मार, जेबै मार्केट घुमाए लग दैया उरे बै नमरी पन सौआ हजार उरे बै नमरी पन सौआ हजार। हे दूर जाओ, 500 हजार लुटाबैया से के बन्हक धऽ कऽ कहै नहि छै, गबैया झुमैया कि हम कते बड़का तीर मारि देलियै। हे दूर जाओ, शरम करू, कहै नहि छै। यही शौक श्रृंगार कोन काम के जब सैये नहि हमर रहत। आँय आ ई बन्हक जे दऽ देलियै आ ई छम से कोन पाइ लेली गेदाइ गेदाइ, कहै नहि छै। एहन शौकमे आगि नहि लगा ले जे सियाके बन्हक धऽ देब आ छम छम कऽ कऽ पायल पहिरै छी। अरे कुछ तऽ शरम करू। अरे आइ तक सुनलियै छल कि जे सामान बन्हक धरै छै, लेकिन अहाँ तऽ दुल्हेके बन्हक धऽ देलियै। ओ पायल खातिर, पायल खातिर हमरा बन्हक देलक। बुझू तऽ आइए हमरा जे अगर कोइ सिखायत आ चाहे कोइ कहत कि हम जाइ छियै प्लेन पर, तऽ कि हम प्लेन पर चढ़ैके शौक करबियै? आँय अरे अखनो जे छै ने भड़काबै वाला गाँवमे एहन बहुत छै जे ऊपर चढ़ा देत, लेकिन ऊपर से उतारे वाला ना अखन बहुत कम छै। वएह तऽ हमरा दोसर दोसर कोइ कहल अहाँ शौक श्रृंगार नहि करै छी, अहाँ बुढ़िया जी कर रहल छी, अहाँ अपना पर ध्यान नहि दै छी, तेँ दुआरे हम ई सब केलियै। अरे बुढ़िया या जुआन के एहिमे बात की छै? अगर गहना पहिर लेलियै तऽ की बूढ़ से जवान भऽ जेबै? सूरत तऽ भगवान वएह देनी अहाँके। आँय अहाँ जे ई बुझ कहू तऽ 400 रुपैआ रोज कमाए वाला मजदूर अहाँके दुल्हा या। आँय आ ई 400 रुपैआ भरि दिन मेहनत कऽ कऽ आ एते प्रेम से आके जे छै अहाँके 400 रुपैआ हाथके दैया आ तखन अहाँ जे छै अहाँ फायदा अरे लैए के आयत ओहिमे से 1 रुपैआ कपटि कऽ राखू ताकि ओहिके अहाँ घर गढ़ा लिअ तऽ ओ नीक हैत। लोको कहत कि देखी चुनलके कनि अपना मेहनतके रुपैआ से कमा के केलकै। आ ई जे हिनका भरना दऽ दै छियै काल्हि हुनकासँ कर्जा लऽ लै छै। कते कानै छल हन अहाँके दुल्हा जे पूछू मत। आँय ओ नहीं तो भौजी पिया बिना सिंगार अधूरा, जब सही पिए बात नहीं कहलियै। रहते तो सिंगार केकरा पर करते, अब केकरा देखिएते चाउर मार क के ताहि चलते कहै छी केकरा में शौक होया कि हम ओ मैडम पलेन में ये सब छोड़िए, मेरा पैसा दीजिए ना। कहै छी अखनो अगर बुद्धि खुलल या ना तऽ पायल खोलि कऽ दऽ दियौ। पायल? हाँ सही बात दीदी, हम तो अपन घर वाला के बारे में सोचबे नहीं केलियै। ये कनिया कहियो है, ना। देखियौ अहाँके हम की कहली, ई सब श्रृंगार अगर मान लिअ सिया के कमाई से अगर 1 रुपया बचा के अहाँ खरीदब तऽ ओ भेलै नीक काम। आ ई देखौंसी पर कर्जा काटि कऽ आ ई मान लिअ बन्हक धऽ कऽ कहू तऽ ई चुनालाल बौआ कते मेहनत मजदूरी कऽ कऽ 2 रुपया कमा कऽ आनिके, अरे जकरा सर्विस छै ओकर कनिया जे छै 4,40,000 मतलब ओकर दुल्हा कमाइ छै आ 40,000 वाली ओ छहर मोहर करतै तऽ ओकरा छजतै। आ गरीब मजदूरके पत्नी जे छियै तऽ ओही मुताबिक ने चलबै। अगर नहि रहतै तऽ हम दोसराके देखौंसी करबै कि ओ प्लेन पर चढ़ै छै तऽ हम प्लेन पर चढ़ी, ओ गहना गढ़बाबै छै तऽ हमहूँ गढ़बाबी। एहन शौख नहि करू। सही बात कहली दीदी, ओकरा नहीं शौक होया भौजी, ई झोपड़ी हटा के महल पिटवा ली, हाँ। एहि में रही। सही बात। जे भऽ गेलै से भऽ गेलै, आब तऽ हमरा नहि दूसरा लाज होइया। लिअ यो पायल अरे बना लिअ। मैडम नहीं, पायल वापस नहीं होगा, पैसा दीजिए। अरे हम कनके देर तो पहन ली कहाँ, अरे अपन पायल पहने ना लिअ। फिर। अरे अपन पायल लिअ। ए, सरकार गोर लगै छी, पायल लिअ, हमर घर अरे लगा भैया, छोड़ गलती दियौ। भऽ गेलै। अरे औकात नहीं है तो क्यों लेते हो पहले, हमारा पायल टाइम वेस्ट कर दिया मेरा। हाँ। दीदी अब नहीं हम गलती करबै। नहीं करब। ना दोसर के बात कखनो नहीं सुनबै, दोसर के हमरा चढ़ा बढ़ा देला, वरना हम अपन सैया जी कम कते माने छलियै अपन सही राजा जी बात के। देखियौ घर तऽ जे छै आदमी उजाड़ि दै छै मिनट में, लेकिन बसावे में कते दिन लागि जाइ छै आदमी के से पता या कि नहि। ताहि चलते जे छै आब एहन काम जानि कऽ कखनो कान नहि पकड़ करब। लीजिए, बाबू ने मर एहन काम हम करब। आ दोसरा के बहकावा में कखनो नहीं आयब। नहि हम एबै। चलै छी दुनू गोरा मेल मिलाप कऽ के अच्छा, चलै ठीक। छी चुनालाल बौआ। हाँ ठीक छै, चल। गिरा रोस रहलखिन किया। सुनू ना, हमरा से मुँह फुला के बैस गेलियै है, आब से एहन गलती नहीं करबै, नहीं खिसियौ। आ चलू ना अपन राजा जी के हम तरवा में तेल लगा दै छियै, मालिश कर दै छियै। चलू ना अब फेर से दुनू प्राणी ओ नहि रहब जेना कि पहिले रहै छलै की। अब नहीं नहीं ककरो अथी करबा देखा। नहीं ककरो देखासी आब हम नहीं करबै। चल। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए अखनो गाँव घर में एहि तरह के महिला सब छथि जे दोसर के बात सुनि कऽ तुरंत में एकदम आवेश में आबि जाइ छथिन, लेकिन बिल्कुल गलत बात है। अरे सबके सब तरह के जे छै से दुनिया संसार छै। केकरो घरवाला 40,000 कमाइ छै, केकरो घरवाला 50,000 कमाइ छै, केकरो घरवाला के सरकारी नौकरी छै, तऽ जेकर जेहन आमदनी छै ओहि हिसाबसँ खर्चा करै छै। लेकिन एक गरीब के पत्नी अगर दोसर के देखौंस करऽ लगे तब तऽ घरे उजड़ि जेतै ने। एहन कखनो नहि करबाक चाही। देख लेलियै एहि वीडियोमे हिनका दोसर के देखौंस केलखिन, दोसर आबि कऽ चढ़ा बढ़ा देलकै आ दोसर के चढ़ाइ बढ़ाइमे आबि कऽ तुरन्त जाकऽ इहो सोचलखिन कि हमहूँ ओहने करी जेनाहिते ओ करै छै। लेकिन ओहिके कारण की भेलै, कतेक परेशानी भेलै, कतेक महाजन सब उठाबऽ पड़ि गेलै हिनका घरवलाके। आ महाजन बुझिते छियै अहाँ कि कर्जा कतेक खराब चीज होइ छै। कर्जा 2,000 रुपया रहै या 2 लाख रुपया रहै, जे कर्जा महाजनवला लोक होइ छै ओ खाइतो घड़ी सुततो घड़ी हरदम राति दिन अहाँके परेशान करत आओर असलियो बुद्धि अहाँके भ्रष्ट भऽ जायत। ताहि दुआरे कर्जा महाजन तऽ कखनो उठेबाके नहि चाही, ओहो शौक पूरा करैके लेल कखनो नहि। कर्जा महाजन लोक उठबै छै जखन कोनो बहुत बड़ा विपत्ति संकट घरमे रहै तब जाकऽ लोक कर्जा उठबै छै। आ शौक श्रृंगारके लेल कर्जा उठायब एहन कखनो नहि हेबाक चाही। दोसरके बात कखनो नहि सुनबाक चाही आओर जतबे घरमे आमदनी हुए ओतबे खर्चा करबाक चाही। इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करब, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।